हे भगवान, केहन जिंदगी तू हमरा दिल जे भरल जवानी में हमर पति के छीन लेला, हमरा से दूर कऽ देला। केना कऽ बाकी के जिंदगी हम कटबै बच्चा के लऽ कऽ, केना कऽ बाकी के जिंदगी हम कटबै। एते काम केला के बावजूद हमरा एगो नीक बोली कोई नहीं कहिए, कोई नहीं कहिए। जेने सब ये तेने सब बाबू भौजी सब ताना मारे, गांव समाज सब ताना मारत रहे। जिंदगी से तो मौत अच्छा है भगवान, मौत अच्छा। अ आ हर्षी दीर्घी हर्षु। बाप रे बाप रे, सारा दवा रे टाटी वाला आय मैं देखो मौसम मतनी कपार पर छबे करो आय। आ तू की करबी पढ़ लिख कर? आय डॉक्टर इंजीनियर बनबी? डॉक्टर इंजीनियर कते गेलो मैं? आय सारा दवा टाटी वाला, बाप रे बाप, खाली खाय छै आ मोटायल जाइ छै, मोटायल जाइ छै। आय केकर कमायल खाय छी? भौजी, भौजी, हमरा बेटा के क्या मारै छी अहाँ? बेटा के मारे छौ? तोरो मारबो ठोट पकड़ के एतऽ, बुझली? कहि देलहुँ हन। बाप हमरा रे जे बाप। गंजन करै छी से करू, लेकिन हमरा बच्चा के नहि करू। ओहो, जब एतने छौ तोरा हमरा बच्चा के नहि कुछो कहै, हमरा कुछो नहि कहै, तऽ एतऽ कथी लए धरना देने छी? आगे धचिया राड़ी मसमतनी, हैं से के खा के बैठल छी, बेटो के खा के बैठ न जो। बाप रे बाप, मनहुसनी दिन राति मनहुस पानी करैत रहै छै, दिन राति मनहुस पानी करै छै। हँ, निकल एतऽ से, निकल, निकल एतऽ सब, आगि लगा देबो तोरा। जरना लऽ के अयलैया, जरना, यही जरना सुझै रहो, इएह जरना छियै। दिन भरि भौजी काम कऽ कऽ दै छी, अहाँ से कोनो अन्न मांगे छी नहि, सन फैशन मांगे छी नहि किछु। हमर बेटा एगो पढ़ै छै, ताहि लए अहाँके एते अथी होइया। कोन से आप पढ़तौ, केकरा पर पढ़तौ? आँय बता न, बता न। पढ़तै लिखतै डॉक्टर बनेतै, ई सपना जे देखै छी ने हमर बेटा इंजीनियर आ डॉक्टर बने, से सपना छोड़ि दही, समझली? आ एगो बच्चा मरि गेलै, भगवान एगो जिए के सहारा देलकै हन हमरा, ओ अहाँ से बर्दाश्त नहि भऽ रहल यऽ जे, ओ अहाँ से बर्दाश्त नहि भऽ रहल यऽ भौजी। वाह, बर्दाश्त, बर्दाश्त तऽ तू दुनू टा नहि छै, दुनू टा खाली खेतै, मोटका खाली खेतै। कहि देलहुँ ने। कथी जब हमरा एतने जीवित में हमरा बेटा के अहाँ हाथ नहि लगा सकै छी। ओहो, हाथ नहि तऽ डांग लगेबो, डांग लगेबो गे कहि धोचिया। देलहुँ ने भौजी, हम भूलि जायब कि जे हमर भौजी छी। तऽ की करबै? अगर हमरा जीवित में हमरा बेटा के हाथ लगेबै, हाथ लगेनार के हाथ काटि लेबै। अच्छा, हमर हाथ काटबी? हमर हाथ ए, की काटबी? भेलै? की भेलै? हमर हाथ ए, काटबी? कनिया, की हमर हाथ भेलै? काटबी धोचिया? हमरा से मुँह लगबैया बाबूजी, हमरा से मुँह लगबैया। ऊपर से खैतै फकट के आ तऽ हमरा से मुँह ए, लगैतै। कथी तू बाबू बाबू करै छै? देखी गे, हमरा एकटा चीज कह, तू एला एहिठाम, तोहर घरवला मरि गेलौ, एला तऽ कहलियै ठीक छै, अखन दुख तकलीफ छै, कनि दिन रहतै, सब चीज बिसरि जेतै, फेर चलि जेतै। अब एकर मतलब ई नहि ने छै कि साँप जकाँ कुण्डली मारि कऽ तू एहिठाम बैसल जे छी। हमरो ने बेटा पुतोहु छै। बाबू, तू बाजि रहल छौ एहन बात? गे, हम तोरे लेल बाजि रहल छियौ। कते दिन तोरा रखबू, कते दिन? आँय? बाबू, तोरा अपन घर दुआर नहि छौ? आँय? हाय, अगर हमर माय दुनिया में रहिते, एहि स्थिति में हमरा देखते रहे, कबो हमर माय एहन बात हमरा नहि कहिते माय रहे। जिंदा रहितौ तऽ आधा सम्पति तोरा लिख दैतौ। हाँ, लिख दतियै ने। आँय? बाबूजी, अहाँ लिख दियौ देखी, अपना बेटी के। बहुत भगलो, बड्ड बर्दाश्त केलियौ। हँ, पहिने किछु कहै छलहुँ तऽ एकरा सबके हम कहै छलियै, अरे 10 दिन रहतै, चलि जेतै, कने किछु नहि कहक। लेकिन 10 दिनके मतलब ई नहि ने छै जे तू एहिठाम डेरा डालि देबही। देखी, घरवला मरि जाय तैयो, नहि मरे तैयो, सासुरे जे छै से ओकर सब चीज होइ छै। दुख हो, तकलीफ हो, जे हो, ओ तोरा भाग्यके चीज छौ, हमरा भाग्यके चीज नहि छै। कहियो ने बाबू, हम सपना में आँय? सोचने रहिए। एक तऽ तोहर खर्चा जोड़ियौ, तोहर बेटा के खर्चा जोड़ियौ। ऊपर से बेटा के आँय? पढ़ेतै लिखेतै, पढ़ेतै लिखेतै। ई धोचिया के कहियो बाबूजी एतऽ से जाय लए। सुन, तू एहिठाम से निकल, बुझली? आ बेटा के कतौ को नौकरी तोकरी लगवा दही। होटल में बर्तन तर्तन होटल धोतै। तोटल में, हाँ, बर्तन तर्तन धोतो आ नहीं तऽ भाठा तठा पर, हाँ, ईटा ईटा तीटा फेंके। जे एकरा उम्र के लोक सब पाथै छै। हाँ। बुझली ना? कोनो ओकर माय नहि आ मरि गेलै। पढ़बऽ के ख्वाब नहि दे। ओकर बाप मरि गेलै, माय ओकर अखन जिंदा छै। हाँ तऽ जिंदा छै, जिंदा छै ने। देखियौ गुमान। बाप ओकर मरि गेलै ने तऽ ओते अन्न धन दऽ कऽ गेलै। हमरा बेटा के है तऽ कोनो हक हिस्सा अन्न नहि धन छै। अन्न धन दऽ कऽ गेलौ तऽ जो ना, अन्न धन दऽ कऽ गेलौ। बड़ा अन्न धन देखबै छै तऽ अन्न धन पर जो अपन ने अपन राजपाट करिह। एतऽ अपन कथी लए पेट लिअ? चलबे नहि करै छै ने, बेटा के पढ़ेता, इंजीनियर, छै डॉक्टर, केहन? छै कलेक्टर केहन? बनेता। मुड़न घुस। कहि देलहुँ हमरा बेटा ए के हाथ नहि हमरा लगा। हाथ नहि लगा तू। हाथ नहि लगा हमरा बेटा के। किया नहि लगबै? ए, लगेबै, कन्या, ए, लगेबै। कन्या, कन्या, तू आइ निकलि जो, तू जो। बाबूजी एते छाती फाटै छै तऽ कहियो एतऽ से जाइ लए। ठीक छै। मौसम नीक। तू आइ एहिठाम से निकलि जो, नहि तऽ काल्हि से ई नहि कहियै कि बाप हमरा हाथ पकड़ि कऽ निकालि देलक। हाँ, बुझली धक्का ना? मारि कऽ निकालि देलक। हमरो बेटा अछि, पुतोहु अछि, हाँ, ओकरो सबके जिंदगी हमरा देखऽ जब तू कहि देलहो ने तऽ बाप भऽ कऽ हमरा हाथ पकड़ि कऽ बुझियो निकालि तू देलहो। सएह बुझी निकालि देलियौ। जब एहि स्थितिमे तू हमरा एहन बात कहि सकै छी, एक तऽ दुनिया हमरा कहि रहल छै, लेकिन एक बाप भऽ कऽ तू हमरा कहलहो एहन बात। भौजाइ एते दिन कहलकै तऽ ओते बुरा नहि मनलियै, लेकिन तू बाप भऽ कऽ हमरा बहुत बड़ा बात कहि देलहो। बाप भऽ कऽ तोरा फायदाके लेल कहि रहल छियौ, जे चीज नहि हेतै ताहि पर माथा नहि लगा, बुझली ना? कोई बात नहीं बाबू। काल्हि भऽ कऽ कभी हमरा आधा सम्पत्ति लिख दिअ, हाँ। बेटाके नामसँ लिख दिअ। बेटा चल, चल आबे तऽ। कतऽ जेबी मैं? कतऽ जेबै रे? चाचा छौ ने गाँवमे, अपन हक हिस्सा छौ ने। चल, तोरा बापके जे सम्पत्ति हेतौ, जे तोरा बापके हिस्सा हेतौ, ओहीमे दुनू माय बेटा गुजर काटबै बेटा, चल। हेलो, हाँ मुंशी जी। अच्छा अच्छा, पहुँच रहल छी, पहुँच रहल छी। कोर्टेमे छियै ने? हाँ हाँ हाँ, जते सबटा जमीन छै ने सबटा अपना नाम पर करैके छै, अपन वाला। हाँ हाँ, अरे हमर भाई तऽ मरि गेलै ने, तऽ हमर भौजाइ चलि गेलै घर दुआर छोड़ि कऽ। हाँ, दोबारा नहि ने एतै फेर हमरा घरमे। अच्छा, जे पाइ लगतै ओहिके चिन्ता नहि करू, सब रुपया दै लए हम तैयार छी। हाँ हाँ, ठीक ठीक ठीक। कागज पत्र सबटा ओके कऽ के रखू, वकीलो के रखने रहू। आ जते सम्पत्ति दू भाई छलियै तऽ आब एकटा एकटा भाई मरि गेलै हमर, तऽ सारा सम्पत्ति हमर भऽ जेतै। ठीक छै, ठीक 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 ठीक, राखू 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 राखू। मोबाइले चलबैत रह भरि दिन भरि राति कि खाना पीना खाय? कते दुबरा गेलै या टेंशन से। धोछियाही जाय ला तऽ गेबे केलै, एगो मरकी वाला मरल आ मरबे केलै, ओकरे सोग ने अहाँ रहू। अरे बात नहीं बुझै छै, बाहर निकलू इधर। जते अपना सबके जे सम्पत्ति छै, जमीन जथा बचल छै, भैया तऽ मरि गेलै। हाँ। ओ जिंदा रहितै तऽ दू हिस्सा लैते। हाँ। आब अकेले छियै तऽ कहलियै जते जमीन जथा है ने सबटा अपना नाम पर कऽ लेतियै। से तऽ बुझलियै। ताहि दुआरे मुंशी जी धोछियाही से तऽ आब बतियाइ एतै छलियै। नहि। ओ कोर्ट में जे रहै छै ने मुंशी जी, तकरा से बतियेलियै, सबटा कागज पत्र ओके कऽ के रखतै, सब चीज कऽ। मरै ला तऽ मरबे केलै, एगो जलमा के जे मरल है आफत छुधर के से। चलू ना, ओकर टेंशन हमही लै छियै, चलू। चलू। यौ। देखियौ, शैतान के नाम लेलियै, शैतान हाजिर भऽ गेलै। की की बात? कतऽ नहि खाय ला मिलू, ओने मा मरि कट जेते। किया मरि जेतै? थुकारल नकारल सब। की बात, कथी लए एलहुँ एतऽ? हमरा हक हिस्सा बाँटि आगाँ मत कऽ करू घर के। आँ? हमरा हक हिस्सा बाँटि कऽ दिअ, जे हमरा सबके हिस्सा हेतै। कथी के हक हिस्सा? केहन हक हिस्सा? कथी के हक आँय? हिस्सा? जाहि समय में से अहाँके मरल तऽ भागलियै नहीं रहा, कहलियै कि हमर माय बाप रखत, हमर भाई भौजाइ रखत। आब कथी के हक हिस्सा? तऽ हम ने नैहरा भागि गेलियै। हमरा सैं के जन्मल एगो सैं के बदला सैं छै, ओ लेतै हिस्सा। ओकर ठीका नहि हम रखने छियै, ओहिके ककरो हिस्सा ठीका नहि नहि छै। रखने छियै, बुझली कि नहि? एक बेर जे एहि घर से निकलि गेलै, चाहे हम रहू चाहे केओ रहू, एहि घर में दोबारा आबऽ के कोनो फर्ज नहि। किया नहि रहतै? कोनो रिश्ता नाता नहि। रहबे करतै तऽ नहि देबै अहाँ हिस्सा? नहि हम देब। कुछो नहि दऽ सकै छी, फूटल कौड़ी नहि, ईंटा तक नहि दऽ सकै छी, माटी तक नहि दऽ सकै छी, हिस्सा के कोन बात छै? देखै छियै केना हम सब, चल। फेर कहै छी। फेर हटू यहाँ कहि से। दै छी। जतऽ एलियै ततऽ जाउ, अभी के दुख मांगि के रहू, हटू यहाँ तक से। किया मांगबै भीख? हमर श्याम मरि गेलै तऽ हमरा एहिठाम हक हिस्सा नहि छै। श्याम मरि गेल तऽ अहाँके इज्जत बना के हम घर में रखै छली, लेकिन अहाँ भागली कथी लए? तऽ हम कहली हमर भाई बजा रखत। एक बजे चौकट नाई के बाहर निकल जाइ छै ने, दहलीज के चौकट पार कऽ दै छै, फेर दोबारा ओकरा कोनो अधिकार नहि रहै छै घर में रहै के। लेकिन हमर बेटा के अधिकार छै ने घर में? कोनो अधिकार बेटा नहि छै। लेतै अधिकार। तोरा जब तऽ से- ई सोचा चाही से भाई भौजाई केकर के गुजर करा दी। तई दिन में पकड़ पकड़ के दुनू मतारी बेटा के रखा लियो, तऽ कही हमर भाई रे भौजाई रे, तो जो ओते रही नहीं रे ओगैर क। हमरो हेठ रहबी अपने मन से भागा की हम। फेर कहै छी चलि जाउ एतऽ से, जे कहि देली हँ, नहीं तऽ हमे जाइ छी कि बड़ भाभी छी, हमरा हाथ उठाबे पड़े आ ठोट पकड़ के भगाबे पड़े। तें इज्जत से कह रहल छी, निकल जाउ एतऽ से। कतऽ जेबै? जखन मन है तऽ जहर मोर खा के मरि जाओ, चाहे भीख दुख मांगू। हम जहर खा के मरि जेबै, चाहे हम भीख नहीं तो मांगू, दोसर बियाह कऽ लिअ। लेकिन हम हमर बेटा, हमर बेटा कतऽ जेतै? जतऽ जाओ, ये वही जेहन तऽ कुकर्म के लिए कर्म के लिए तकर फल बेटा के भोगे पड़त। आइ घर में रहती, इज्जत बन के रहती ये, तऽ आइ बेटो के अथी रहते रे, जगह रहते रे घर में। देखू, हमरा गलती के सजा हमरा बच्चा के नहीं दियौ। हमरा घर में अहाँ जगह दियौ, हम एतऽ रहब। एहि जगह में कुलटा के कोनो जगह नहीं छै, विधवा के कोनो जगह नहीं छै, मसमात के कोनो जगह नहीं छै। आ ओते चुपचाप लिया, घौरा नहि निकलिया। पसार हमरा चल साँइ बाहर, से चल। कहि दै छियै, चल, जो बनी महा। निकल ओतऽ से। खोलो ना, खोलो ना। बेटा, अब हमरा ने लहरे बास ने ससुरे। बाबू, अब तो कतौ रहे के गुजारा नहीं छै, कतौ तो रास्ता नहीं रहल। चल बेटा चल। हे भगवान, केहन जिंदगी तो हमरा लिखला प्रभु। इतनी उम्र में घर वाला छीन लेला। अगर तोहर यह मन रह तो कम से कम हमरा कोई सा हे बच्चा के पैदा नहीं करता रहे। खैर कोई बात नहीं, गलती तो हमरे छे। आब हमरा समझ में अयलै जे दुख के बेर में कोई साथी नहीं बने छे। जे माय बाप पर, जे भाई भौजाई पर एक औरत गर्व करे छे जे हमरा विपत्ति में हमरा लैहर के लोग रह, लेकिन ना, जब वो वक्त आवे छे तो सब साथ छोड़ दे छे। हाय माय बाप पर गर्व क के लैहर भाग के गेल। हाय न हम लैहर के रहली न ससुरार के रहली। समझ में नहीं आवे कहाँ जाऊँ नहीं जाऊँ, की करूँ नहीं करूँ। बेटा, हम तो अपना के पास किसी नहीं बचलू बाबू। अगर तू नहीं रहते हमारे जिंदगी में, तुमको तो डूबो धसतो रहे, जरा मर का के मर जेतो रहे, लेकिन तोरा खातिर हमरा जिया पड़ते बेटा, दुनिया से लड़ो पड़ते। अब हमरा पास भीख मांग के खाए के अलावा कोई रास्ता नहीं छे बेटा। चल कोई बात नहीं, भीख मांग के दुनू मैं बेटा खेबे, कतौ रोड पर एगो पानी टैंक के जिंदगी गुजार लेबे। आब कतऽ जेबी में? बाबू कतऽ जेबे? तोरा खातिर हमरा जिया पड़ते बेटा, जिया पड़ते दुनिया में। से मरले तो तोरा लेके समर बांध लेलिए, लेकिन अब घर छूट गेलै, लहरा छूट गेलै, कोई नहीं विपत्ति में बेटा शरण देलकै अब हमरा। तो तोरा खातिर तो भीखो मांग के हम दुनिया में जीवे बेटा ना, चाहे बन करिए केकरो चौका बर्तन करिए बेटा, लेकिन ककर है दुनिया में नहीं कर बाबू, नहीं कर, तोरा हर खुशी देबो बेटा, नहीं कर, नहीं कर बेटा। चल भीख मांग के दुनू माय बेटा खेबे, दुनिया में रहबे। चल।